प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक चौकी पर से आइ 89म चौकीबाजी अछि। आइ जुलाई महीना के 14 तारीख सन 2022 आ अषाढ़ मासक 30 गते विक्रम संवत 2079 बृहस्पति दिन। अषाढ़ तऽ बुझू आइ 30 गते भइए गेलै, तऽ 2 दिन आओर अषाढ़ मास तऽ बीतिए गेल बुझू। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे, देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार। आ संक्रान्तिसँ भले ही सावन शुरू होबऽके से बाँकी होइ 1-2 दिन, मुदा पूर्णिमासँ तऽ सावन शुरू भऽ गेल। तऽ श्रावण महीनाके शुभकामना। बाबाके महीना कहल जाइ छै, महादेवके कामोर लऽ कऽ बाबा धाम देवघर जायके प्रचलन मिथिला क्षेत्रमे कहियासँ शुरू भेलै हम नहि जानै छी। हमसब गेल रही तऽ देखलियै ओहिठाम पंडीजी सब बेसी अपन मैथिले पंडीजी सब छथिन। रङ्गो बड़ा पुरुष सबके गेरुआ कच्छा अंगोछा आ गोल गला। आइ काल्हि तऽ आब कुर्ता पैजामा पैंट शर्ट टी शर्ट हरेक किसिमके होबऽ लगलै। पहिने पहिने आ जनानी सबमे ओतेक पहिने नहि छलै जतेक पहिने लोक चूड़ी टा एकटा रहै छलै। टी वी के चलते, यूट्यूबके चलते आब तऽ हरियर साड़ी, चूड़ी, कुर्ता सरवाल आ ओकरा माटिके रङ्गसँ जोड़ि कऽ से मिलाबऽके किसिम किसिमके शुरू भऽ गेल छै। तऽ रङ्ग देखऽमे आबै तऽ नीक बात छै, खाली एकरा कट्टरता दिस नहि जायके होइ। सुनै छियै सुल्तानगंजमे नमामि गंगे कहि कऽ नया घाट बनलैए। आइ श्रावणी मेला सेहो ओहिठाम शुरू भेलैए। अपना सबके क्षेत्रमे अतेक बेसी दुःख रहल छै जे लोक दुःखसँ निकलऽके एहन एहन एकटा अपन सामूहिकताके बचाबऽके सोचिके जेना रखने होइ जे खुशी जेना हाथमे पानि लेबै तऽ ससरि जाइ छै ने, तऽ खुशी जेना ससरि कऽ निकलि जाइ तऽ ओकरा हाथमे पानि राखऽके कोशिश करऽके प्रयत्न से ई मेला सबमे देखऽ ला भेटत। आ देखियौ एहिबेर इन्द्र भगवान कनि कुपित जकाँ छथिन, महादेवके प्रार्थना केनाइ जरूरी छै। ओहि पारके सबसँ बड़का राज्य उत्तर प्रदेशमे सेहो एखन धरि नीकसँ पानि नहि पड़लैए। बिहारमे सेहो नीकसँ पानि नहि पड़लै। भले ही आसाममे, महाराष्ट्रमे आ गोवामे बाढ़ि आबि गेल होइ, मुदा जे अन्न उत्पादनके आ भारतके सबसँ बेसी जनसंख्या भेल जगह छै ओतऽ पानि समयसँ नहि पड़नाइ तऽ कठिन समयके एकटा इंगित करै छै। तऽ अपन अपन जगहसँ आब मौसमके लेल भविष्यवाणी तऽ वैज्ञानिक सब करऽ लगलखिन हँ बड़ा सही। आ एखन धरि छै भविष्यवाणी जे किछु औसतसँ कम जरूर हेतै, लेकिन वर्षा नीकसँ हेतै, उपजनीपर नकारात्मक असर नहि पड़तै। तऽ जे अपन अपन भगवानपर विश्वास करै छी, अल्लाह, खुदा, गॉड, सब प्रार्थना करू जे मेहरबान रहथिन। किया तऽ सिंचाइके व्यवस्था एखनो धरि अंग्रेजके जमानामे, मुगलके जमानामे से बुझियौ ने पंजाबमे भेलै से रहल छै। अंग्रेजके जमानासँ पश्चिमी उत्तर प्रदेशमे किछु सिंचाइके व्यवस्था भेलै आ पूर्वी उत्तर प्रदेश, बिहार आ एहि पार नेपालके बात करबै तऽ मधेश सब दिनसँ महादेवेके भरोसे। तऽ महादेवके महीना छै, कृपा बनल रहै से प्रार्थना अइ। अहूँ सब प्रार्थना करू जे ईश्वर पर आस्था हुए, नहि तऽ प्रकृति अपने आपमे सेहो प्रार्थनाके हकदार छै। प्रकृति स्वरूप जे छै सेहो प्रार्थनाके हकदार छै। ओ आशावादिता ओहिसँ आबै छै। आ साओन मास लगिते से हमरा ओ गाम घरके की कहै छै ओकरा बनोजारन पाबनि हमसब कहै छलियै फूल लोढ़ऽके बहन्नामे। मिथिलांगिनी खास कऽ कऽ नव विवाहिता मधुश्रावणीके से पर्व शुरू होइ छलै। श्रावण कृष्ण पञ्चमीसँ शायद शुरू भऽ कऽ श्रावण शुक्ल तृतीया धरि रहै छै। 18 जुलाइसँ शुरू हैत। आइ कतेक तारीख भेलै कहबे केलहुँ, हम कहने छलहुँ किछु देर पहिने, जुलाइके 14 तारीख छै। तऽ संक्रान्तिसँ सेहो साओन भऽ गेल रहतै, 4 दिनके बादके बात भेलै। तऽ ई मधुश्रावणीसँ जोड़ल बहुत जेना नारी अधिकार वादी सब बात करै छथिन जे ई टेमीवला जे प्रचलन छै से नारी अस्मिताके विरुद्ध छै। एहि बातमे तर्क कयल जा सकैए। शीतल टेमी कहि कऽ आइ काल्हि दीपसँ नहि देल जाइ छै, गरम नहि, ठण्डा शीतल, ओहिमे तेल खाली रहै छै, बाती नहि देल रहै छै, लेकिन तखनो एकटा प्रतीक तऽ छैहे। एहिमे मधुश्रावणीमे विभिन्न कथा कहल जाइ छै, तकर बाद विषहरके पूजा भेल। हमरा जेना लगैए, कतेक बात तऽ अन्दाज करऽ पड़ै छै, हमरा जेना लगैए जे ई बुद्ध धर्मके जब अपना क्षेत्रमे किछु पतन जकाँ शुरू भेलै आ ब्राह्मणवाद फेरसँ आगाँ बढ़लै, तऽ एकरा यदि एम एन श्रीनिवासके संस्कृतिकरण प्रक्रियासँ, जेकि एहिसँ पहिलका चौकीबाजीमे सेहो हम चर्चा केने रहौँ, ओहिसँ जोड़ि कऽ देखबै तऽ ई भऽ सकैए जे जे किसिमसँ मधुश्रावणीमे नवविवाहिताके सब किसिमके राधा कृष्णसँ लऽ कऽ सीतारामसँ लऽ कऽ गौरी पार्वतीसँ लऽ कऽ सब जना कथा सुनायल जा सकैए, तऽ भऽ सकैए जे ई ब्राह्मणीकरणके कायस्थमे सेहो, ब्राह्मण कायस्थमे खास कऽ कऽ मधुश्रावणी किछु बेसी आओर समुदायमे आओर जाति पातिमे किछु कम मिथिलामे छै। तऽ हमरा लगैए जे ई एकटा सहवरणके प्रक्रिया कठोर जातीयता बादमे भेल छै। खास कऽ कऽ मैथिल क्षेत्रमे, मिथिला क्षेत्रमे जनजाति तऽ लगभग गायबे भऽ गेल छै, लेकिन जनजाति बाहुल्य खास कऽ कऽ माझी, माछ मारऽवला लोक आ नाव चलाबऽवला, पानिए पानिवला जगह तऽ छलै होइत, धानुक, धनुर्धर, धनुष चलाबऽवला जनजाति सबसँ जे भऽ सकैए जे ई तथाकथित उच्च जाति ब्राह्मणके विवाह भेल होइ, तऽ अखन जकाँ कठोर जातीयताके नियमसँ किछु मुक्त भेलाके कारणसँ हुनका सबके ई ब्राह्मणीकरणके प्रक्रियामे सहवरणके प्रक्रियाके रहल होइ। किया तऽ विवाहमे अनुलोम विवाह कहि कऽ जे धर्ममे कहै छै जे तथाकथित उच्च जातिके पुरुष आ तथाकथित ओहिसँ नीचाँवला जे महिला होइ, तऽ ओहि विवाहके गलत नहि मानल जाइ छै। गलत ककरा मानल जाइ छै? एहिके ठीक उल्टा जे भऽ जाइ छै, जे महिलाके उच्च जातिके होइ आ पुरुष ओहिसँ तथाकथित नीचाँके होइ, तऽ पुरुषके उच्च जाति तऽ कहै छथिन जे अनुलोम विवाह भेलै, ओ ठीक छै, आ महिलाके उच्च जाति भेलै तऽ प्रतिलोम विवाह भेलै। तऽ ई अनुलोम विवाहके मार्फत से महिलाके ब्राह्मणीकरण जे भेल होइ, स्वाभाविक छै ब्राह्मण सबके संख्या शुरू शुरूमे अयलाके बाद, आर्यके आगमनके बाद किछु कम छलै होइत, तऽ स्वाभाविक छै जे ओहि किसिमके विवाह प्राकृतिक रूपमे चाहे गन्धर्व विवाहके रूपमे बहुतो भेल हेतै। तऽ हिन्दूकरणके ब्राह्मणीकरणके प्रक्रियामे एकर शुरुआत भेल होइ, लेकिन अंग्रेजीमे कंजेक्चर कहै छै, ई हमर अनुमान अइ, एहिके बारेमे हमरा बहुत बेसी अध्ययन नहि अइ। जँ किनको एहिके बारेमे अध्ययन होइन जे मधुश्रावणीके महत्व की रहल छै, सामाजिकीकरण महत्व की, सांस्कृतिकरण महत्व की, जातीयकरण महत्व की, तऽ विचार टिप्पणीमे कमेंटमे लिख सकै छी आ अपनो आपमे चर्चाओ कर सकै छी। आ आब तऽ ओहुना जाति प्रथा कमजोर होइत गेलै। हमर एकटा मित्रके बेटीके विवाह से आ दुनू बहुत पढ़ल लिखल आ परिवार सेहो कनिक ओहिना पढ़ल लिखल स्थापित परिवार। तऽ लड़का जे छै से अमेरिकाके मूल किछु विदेशी मूलके आ लड़की नेपालके। तऽ लोकसभ सब पूछै जे होइन केटाको जात के हो नेपालीमे, जे जाति की छै। तऽ हमर मित्रके श्रीमती जे एकटा कहलखिन जे मानव जातिके छै। तऽ बुझऽवला तऽ बुझि जाइ छै जे हँ, लेकिन नहि बुझऽवला के होइ छै ने, ओ देखऽमे आओर नेपालिए जकाँ लगै, ताहि दुआरे ई प्रश्न किछु बेसी लड़का देखऽमे एशियाली मूलके भेलाके कारणसँ। तऽ जातिके बात जे छै ने, जेनाकि अखने बेलायतके प्रधानमन्त्रीमे अग्रणीमे उम्मीदवारमे अखन दूटाके नाम आबि रहल छै। एकटा बेलायतेके पेनी मोरदौत कहिकऽ, उच्चारण हमरा ठीकसँ नहि करायल जे होइ, आ दोसर ऋषि सुनक। ऋषि सुनक आब कीनिया, पंजाबसँ हुनकर परिवार कीनिया गेल, कीनियासँ बेलायत, बेलायतसँ अमेरिका, अमेरिकासँ फिरता बेलायत। लेकिन जखने ई बात भेलै जे ओ सम्भाव्य प्रधानमन्त्रीके उम्मीदवार फ्रंट रनर, तऽ गूगलमे कहाँ दन सबसँ बेसी जे सर्च होइ जे ऋषि सुनकके जाति की छै, कोन जात, तऽ से ई अपना सबके एतेक बैसल छै जे कतबो कहबै पढ़ि लिख लेली, दिमागमे एते ई हजारो वर्षसँ भरल जाति है जो जाति नहीं है जे कहै छै से से भऽ गेल छै। तऽ ई हम एकटा कंजेक्चर कहि देलहुँ। आब इहो लोकके आब एतेक फुर्सतो नहि छै जे 15-15 दिन तऽ सब नवविवाहिता, आइ काल्हिके नवविवाहिता प्रोफेशनल सब, कम्प्यूटर इंजीनियर, पायलट, मिथिलांगी सब तऽ सब हो भी लागलखिन हँ, तऽ से सब सब करैत हेथिन से जरूरी नहि छै। प्रतीकात्मक रूपमे जँ किछु होइ छै तऽ संस्कृतिके सुरक्षाके लेल बड़ बढ़िआँ। खास कऽ कऽ गीत सीत गाबऽवला एहि वन उजारनवला ओतेक ठीक नहि छै। फूल नहि भेटै छै तऽ पात डारि सब जे तोड़ि कऽ लबै छलियै, खास कऽ कऽ कनैलके हमर गाछी छलैए खरिहानमे, कनैलके एकोटा डारिओ तक नहि बाँकी रहि जाइ छलैए। तऽ से नहि, गाछ रोपि कऽ मनायल जा सकैए, गाछके तोड़ि कऽ नहि। तऽ जे सब मानै छी तिनका सबके शुभकामना। संस्कृतिवला बात छै तऽ एहिमे खाली तर्केके बात करबै तऽ नहि छै, आस्था बहसके वस्तु नहि होइ छै। तऽ से जे मानै छी तिनका सबके बहुत बहुत शुभकामना। एहि पार नेपालमे देखियौ ने, नागरिकताके बहस फेर घुमि फिर कऽ चलि एलैए। ई कतेक बना लेने छै एहिठाम फिजीकरण, सिक्किमीकरण, की की बात कऽ कऽ। अरे बाबा, नेपाल आ भारतके सम्बन्ध दोसर तेसर कोनो देश जकाँ नहि छै। ई तऽ एकदम कृत्रिम एकटा रेखा छै, ओकरा नहि बन्द करऽ सकै छियै। बन्द करऽके कोशिश करबै तऽ ओ टिकतै नहि। कोनो झगड़ा कऽ कऽ से छूटल नहि छै, एकटा कॉम्प्रोमाइज, समझौता, तत्कालीन सेहो समझौता केकरा बीचमे, तऽ ओ ईस्ट इंडिया कम्पनी आ गोरखाली साम्राज्यके बीचमे। ओहिठाम जेहने एहि पारके लोक तेहने ओहि पारके लोक, तऽ विवाह शादी तऽ होइ छै। आब कहै छै 7 वर्ष नहि देबै नागरिकता, 20 वर्ष नहि देबै नागरिकता, कतेक समस्या भऽ जाइ छै। ओकर धियापुता हेतै, ककरो दुर्भाग्य हेतै तऽ मानि लिअ जे विवाहके बाद कोनो एकटा स्पाउस कहै छै अंग्रेजीमे, सहयात्रीके मृत्यु होबऽ सकैए, ओकर कानूनी अवस्था की हेतै? तऽ जतऽ एतेक बेसी सम्बन्ध होइ, एतेक बेसी बियाह दान पाकिस्तान आ भारतमे तऽ नहि छै, बांग्लादेश आ भारतमे तऽ नहि छै, श्रीलङ्का भारतमे तऽ नहि छै, लेकिन नेपाल भारतमे छै। आ नेपाल चीनोमे एतेक बेसी नहि छै, कनि मनि तिब्बतसँ छै, लेकिन सङ्ख्याके हिसाबसँ बहुत कम छै। नेपालमे तऽ मधेसेमे नहि, पहाड़ियो परिवारमे जँ खास कऽ कऽ राणा ठकुरी सबमे देखबै, चाहे पश्चिम नेपालके ब्यास क्षेत्रके देखबै, बैतरी दार्चुलाके देखबै, महेन्द्रनगरके देखबै, अथवा पूर्वी नेपालके राई लिम्बू सबमे देखबै, तऽ ई तऽ व्यापक छै। एकरा अहाँ नागरिकतासँ के आबऽ चाहतै? समुद्रके माछ एक दूटा भले ही एकटा डॉल्फिन बागमतीमे कहाँ रौथटमे भेट गेलै तऽ समुद्रके एक दूटा माछ भले ही आबि जाइत होइ, समुद्र नदीमे नहि अबै छै, नदी बहिके समुद्रमे जाइ छै। ताहि दुआरे जबरदस्ती उठा उठा कऽ नेपालके एकटा समुदायके नृजातीयताके रक्षा करऽके लेल जे नागरिकतावला बातके बेर बेर ओकरा नेपालीमे गिजोलऽके कहै छै, एकरा समाधान खोजि कऽ आ एकरा कनि खुलापनके हिसाबसँ एकरा कड़ा कऽ कऽ से नहि किछु होबऽवला छै, ताहि हिसाबसँ समाधान करऽके जरूरी छै। आब देखियौ की होइ छै। संसदमे कनि सुधार कऽ कऽ तऽ एकटा गेलैए प्रस्ताव, लेकिन आब ओ कतेक आगाँ जाइ छै कला तऽ सभ पार्टीमे ई नृजातीयताके राजनीति, इथनो नेशनलिज्म एते मजबूत होइ छै जे एकरासँ लड़नाइ बड़ा मुश्किल। एहने नागरिकता जकाँ दोसर निरर्थक बहस, एकटा विराटनगरके पूर्व मेयर भीम पराजुली जी छथिन, हुनकर चर्चा सबसँ बेसी छठिमे भेल रहै जे ओ घाटपर जे गेलखिन से पूरा डण्डी बाबा बनिकऽ नापि नापिकऽ जे जाइ छै से कऽ कऽ तऽ बड़ा चर्चामे कहलकै नेपालके फेर हिन्दू राज्य घोषणा करक चाही, धर्मनिरपेक्षता खारिज कऽ देबक चाही, संघीयताके खारिज कऽ देबक चाही। यौ बाबू, कथी की की खारिज करबै? धर्मनिरपेक्षता भेने नेपालमे कोन समस्या भेलैए? फायदे फायदा छै। सब रिमिटेंस विप्रेशन अबैए मुसलमान देशसँ, मलेशियासँ लऽ कऽ अरब देशसँ लऽ कऽ, ओहिसँ देशके अर्थतन्त्र चलै छै। सबके मुँहमे ओहीके दाना, चाहे प्रत्यक्ष होइ चाहे अप्रत्यक्ष होइ, सबके मुँहमे ओहीके दाना जाइए नहि। ताहिके बाद अहिना यूरोपसँ छै धर्मनिरपेक्षता एकटा आवरणेमे सही, ओ कहने एकटा नेपालके छवि, खास कऽ कऽ भारतके छवि जे बिगड़ि रहल छै ओहिके तुलनामे कनि उदार छवि नेपालके निर्माण भेलैए। तऽ से छविके बात सेहो भऽ जाइ छै जे श्रीलङ्का बौद्धके चलते नहि छै ओहिठाम धार्मिक स्वतन्त्रताके अधिकार, पाकिस्तान इस्लामके चलते, भारतमे कहला तऽ धर्मनिरपेक्ष छै लेकिन मिलिटेंट हिन्दुइज्म जे कहै छै ताहिके चलते भारतोमे उदार छवि नहि रहि गेलैए। नेपालके एकटा उदार छवि छै तऽ नीक बात छै, अभ्यासमे कोनो कठिनाइ तऽ नहि छै ने। तऽ धर्मनिरपेक्षतासँ कोन बातके दुश्मनी से कहू? तहिना संघीयतासँ कोन बातके दुश्मनी? 1 लाखके सेना पोसने छै, आधा घटा दियौ आ देखियौ संघीयता स्थानीय सरकारके खर्चसँ तऽ बेसी ओहीमे बचि जेतै। आ ओहिना रातारात नहि घटाबऽ सकै छियै तऽ सेनाके जतेक रिटायर होइ छथिन ओहिसँ कम आधा नया भर्ती करू, चाहे ओहूसँ कम भर्ती करू नहि, आ ओकरा किछु वर्षमे सन् 1990मे 40-45 हजार लगभग रहै, एखन 1 लाखके आसपास छै, तऽ आधा तऽ कयल जा सकै छै ने। ओहिसँ हथियारके खर्च घटतै, पेंशनके दबाव, पेंशनके खर्च घटतै, तलबके खर्च घटतै, ओकर दैनिक सञ्चालनके खर्च घटतै। आ नेपाल सनके देशके लेल एहिके आधा सेना तऽ ओहिसँ कमो पर्याप्त छलै, सेना नहियो रखने देश चलऽ सकै छै। माफ कयल जाउ, ई कनि सुखापन जकाँ पानि नहि पड़ै छै आ ओतेक बेसी प्रदूषण भऽ गेल छै ने। बेसी बाजू तऽ सेहो आइ हम ठण्डे पानि लऽ कऽ बैसलहुँ हँ, ओना हम बेसी काल गरम पानि पीबैत रहै छी। तऽ से एकटा विवाद, अनावश्यक विवाद से उठै छै। एहि विवादमे खास कऽ कऽ धर्मनिरपेक्षतावला विवादमे हमरा सबसँ आश्चर्य लगैत रहैए जे किछु मधेसी राजनीतिक कर्मी सेहो एहिके पाछाँ ई ओहि पारके असरसँ लागल रहै छथिन। 12-13% मधेश प्रदेशमे मुसलमानके जनसङ्ख्या छै आ कहियो कोनो समस्या मुसलमानसँ पड़ल होइ जेना हमरा जानकारीमे से छोट मोट तऽ सङ्गे रहने 10टा बर्तन रहै छै तऽ ढनढनाइ छै, अजानके लऽ कऽ कहियो कोनो बात होइ छै नहि, सड़कपर नमाज पढ़ै छै ताहि लऽ कऽ बात होइ छै तऽ ओ नमाज पढ़ै छै तऽ हनुमान चालीसा पढ़ब ई कोनो बात भेलै? फॉल्स इक्विवेलेंस अंग्रेजीमे कहै छै, जबरदस्तीके बराबरी। हिन्दू धर्ममे की छै? अहाँ कहियो मन्दिर नहि जाउ, कहियो रामायण पाठ नहि करू, कहियो हनुमान चालीसा पाठ नहि करू, कहियो देवी पाठ नहि करू, तैयो अहाँ हिन्दू परिवारमे जन्मल छी तऽ अहाँ हिन्दू रहब। इस्लाममे से नहि छै। इस्लाममे ओकरा कर्तव्य देखायल गेल छै, नमाज पढ़यके छै, ताहिके बाद ईदमे बकरीदमे जे प्रक्रिया सब छै, हज करऽके बात छै, दान करऽके बात छै, से तोकल छै। ओ पुस्तक आधारित धर्म छै। हिन्दूमे अहाँ एहिसँ पहिनहु हम कहने रही, सब भगवानके गारि पढ़ सकै छियै। आज नहीं हम नहीं रहब यही आङ्गन जँ बूढ़ होत जमाए, महादेवके गारि पढ़ने कथी कहै छै जे माय बाप सब गोर आ बेटा किया कारी कहि कऽ जमाएके राम भगवानके गारि पढ़ने। इस निन्दा नामके चीज हिन्दू धर्ममे नहि छै। ब्लासफेमी कहि कऽ क्रिश्चियनिटीमे हेतै, इस्लाममे हेतै, हिन्दू धर्ममे ब्लासफेमी कहि कऽ नहि छै। बौद्धो धर्ममे भऽ सकै होइ, हमरा ओतेक अध्ययन नहि अइ, जानकारी नहि अइ, लेकिन ई बातके पक्का जानकारी अइ जे हिन्दू धर्ममे ब्लासफेमी नहि छै। एकेटा गायके मामलामे, ओहो बहुत बादमे, पहिने तऽ सोमरससँ लऽ कऽ आ घोड़ाके माउससँ लऽ कऽ गायके माउससँ लऽ कऽ सब सनातन धर्ममे चलल रहै। बादमे आबिके भेलै जे अर्थतन्त्रसँ जुड़ल भेलाके कारणसँ गायके एकटा पवित्र बना देल गेलै, लेकिन ओकरो इस निन्दासँ जोड़िकऽ नहि देख सकै छियै, ओ सांस्कृतिक सामाजिक प्रथाके रूपसँ छै। तऽ फॉल्स इक्विवेलेंस कऽ कऽ जबरदस्ती दूटा धर्मके बीचमे विवाद लनाइ उपयुक्त बात से नहि छै। आ जे हम कहबे केलहुँ, धर्मनिरपेक्षतासँ किछु बिगड़यवला बात नहि छै, सब अपन अपन काज करिते छी। आ खास कऽ कऽ हिन्दू धर्म मिथिलाके एकटा, मिथिलाके होइ चाहे अवधके होइ, नेपालके दूटा क्षेत्र मुख्य बात करबै तऽ दुनूमे एकटा धर्मके रूप छै। चाहे एनिमिज्म मधेशके जनजाति सबके बात करबै, थारूके बात करू, राजवंशीके बात करू, दनुवारके बात करू, धानुकके बात करू, कुर्मीके बात करू, तऽ लगभग सबमे देवी पूजाके हेतै तऽ हुनका तऽ बलि प्रदान सेहो होइ छै आ कते ठाम तऽ दारू सेहो चढ़ै छै। ओहि पार देखियौ ने, जबरदस्ती एकटा फिल्मके डॉक्यूमेंट्रीके लऽ कऽ बेचारा कतेक विवाद खड़ा कऽ देलकै जे कालीके भूमिकामे देखल लोक सिगरेट पियत देखलकै, से गाँजा फूकै छथिन तऽ शिव भगवान तऽ भाङ्ग पीबै छथिन। तऽ अपना सबके तऽ सब छै, इस निन्दावला बात नहि छै। ताहि लऽ कऽ एहिके बारेमे जबरदस्ती ओहि पारसँ एहि पार बहस अननाइ खास कऽ कऽ मधेशी राजनीतिकर्मी सब गलत करि रहल छथि। हिन्दू धर्म बड़ा एकटा खुलापन नेने धर्म सब दिनसँ रहल छै। कतेको सबसँ महत्वपूर्ण जते पर्व त्योहार छै ओहिमे पुरोहितके कोनो भूमिका नहि छै। दीपावलीमे पुरोहितके भूमिका नहि छै, होलीमे पुरोहितके भूमिका नहि छै, दशहरामे पुरोहितके भूमिका नहि छै, नहि छै। सब देवी पूजामे प्रायशः पुरोहितके भूमिका नहि छै। महादेवके तऽ पुरोहितके बाते नहि छै, महादेवके चढ़ायल प्रसाद तक नहि पुरोहित सबके खायके चलन आबि गेल छै जे ओ अनारेके देवता छथिन कहि कऽ। तऽ अपना सबमे विविधताके लेल बहुत जगह छै जेकि पुस्तक आधारित धर्ममे नहि छै। तऽ पुस्तक आधारित धर्म बहुत अल्पसंख्यक भेलाके कारणसँ हुनका लेल कनिक बहुसंख्यकके कनिक जगह छोड़ने बड़काके ने सहऽ पड़ै छै, छोटका थोड़े सहतै, कमजोर थोड़े सहतै। तऽ ओहि किसिमके कनि उदारता देखाबऽके डरायके बात नहि छै। ई धर्म यदि 2000 साल 2500 साल मुगलके देख लेलकै, तुर्कके देख लेलकै, अंग्रेजके देख लेलकै, बौद्ध धर्मके उभारके देख लेलकै, सब देख लेलकै, तऽ डरायके कोन बात छै? यदि जायके हेतै तऽ जेतै। कोनो चीज संसारमे जकर आदि छै ओकर अन्त छै, संसारके नियम छै। तऽ जायके हेतै तऽ जेतै, ओहिमे डरायके कोन बात छै? ओहिमे उदारतामे कम नहि होबक चाही, से हमर बेर बेर हम अनुरोध करैत रहै छी। धर्मनिरपेक्षताके अवधारणा जे छै से हिन्दू धर्मसँ मिलैत जुलैत छै। ताहि लेल हिन्दू राष्ट्र बनेनाइ ओ जबर राजनीतिके बात छै। धर्म राजनीति अलग तऽ होबे नहि करै छै। खास कऽ कऽ एक पुस्तक आ एक मसीहावला धर्म तऽ राजनीतिसँ शुरुआत भऽ कऽ धर्म राजनीति एके भऽ गेल छै। हिन्दू धर्ममे जे छै से राजधर्म आ मानव धर्म, प्रजा धर्म किछु फरक भेलाके कारणसँ छुटियाइए तऽ ओहिमे नहि सकै छै, लेकिन अतेक बेसी धर्मके राजनीतिकरणके करऽके जरूरी नहि छै। आ से पाठ श्रीलङ्कासँ लेबऽ सकै छी। देखियौ, श्रीलङ्कामे नृजातीय जे राजनीति शुरू भेलै तऽ कतऽसँ शुरू भेलै? आखिर सबसँ आगामे ई बौद्ध धर्मवला सब, अपनाके थेरवाद मानऽवला सब सन् 1950के शुरुआतेमे स्वतन्त्रताके बादेसँ जे ई बुद्ध धर्मके पवित्र भूमि छै, यही सब समस्या ई पितृभूमि, पवित्र भूमि, की की भूमि देबऽ लगै छै। एहि माटिमे जे जन्म लैए, जकर पुरखा मरलै, सबके भूमि छै, सबके पवित्र भूमि छै, सबके पितृभूमि छै, एहिमे बहसके कोन बात छै? तऽ श्रीलङ्कामे ओतऽसँ शुरू भेलै। ताहिके बाद ई निर्जातीयता बढ़ैत गेलै, तमिलके विरुद्धमे गेलै, ओहिठामके तथाकथित कम्युनिस्टके विरुद्धमे गेलै। तकर बाद प्रेसके राजपक्षे सबके अयलाके बाद सबसँ पहिने प्रेसके लगभग दर्जनोके कतेक मरि गेलै, कतेक बेपत्ता भऽ गेलै। तकर बाद फेर तमिल सबके, तऽ फेर मुसलमान सबके विरोधमे। तऽ ई सब दिन असुरक्षित राजनीति जे करै छै तऽ अन्ततः जे बहुमतमे रहै छै ओकरो पर ई आबि जाइ छै। तऽ से नृजातीय राज्यके अखन सुनै छियै जे गोटाबाया राजपक्षा कतऽ सिंगापुर पहुँचलखिन हँ, भागिकऽ कोलम्बोसँ गेला माले, मालेसँ सिंगापुर, ओतऽसँ शायद सऊदी अरेबिया जाइके बाद भरि जिनगी मुसलमानके गारि पढ़ैत रहलखिन आ आश्रय देलकनि मालदीव्स जे इस्लामिक देश छै, आ फेर आश्रयके बात कऽ रहल छथिन सऊदी अरेबियामे जेकि फेर इस्लामिक देश छै। ई तऽ बदला तऽ भगवान लऽ लैत रहै छथिन। सुनै छियै जे राजीनामा ईमेल कऽ कऽ पठेलखिन हँ। आब प्रधानमंत्री राष्ट्रपतिके काज करऽके बाद तकर बाद फेर सभामुखसँ बाँकी कार्यकालके लेल नया निर्वाचनके बात गड़बड़ाएले बात चलि रहल छै। तऽ से छै स्थिति श्रीलङ्कामे। आ नेपालके राजनीतिके तऽ घुमि फिर कऽ पुष्पकमल दाहाल जी दिल्ली गेलखिन हँ, आब की की गुल खिलबै छथिन, केकरा सबसँ भेटै छथिन नहि कही। एहिठामसँ तऽ जाकऽ गेलाह चीनके कम्युनिस्ट पार्टीके विदेश विभागके अधिकारी सबसँ भेँट कऽ कऽ गेलखिन आ बड़ा आश्चर्य लागल जे ओ बी पी सङ्ग्रहालय सेहो गेलखिन। अमेरिकन सबसँ जे चलि रहल छै से चलिए रहल छै। आ आन्तरिक राजनीतिमे बुझू जे भ्रष्टाचार कतऽसँ अबै छै, कीसँ अबै छै, बुझनाइ बड़ा मुश्किल। किछु तऽ हेतै जे राजनीतिक प्रक्रियामे चुनावी राजनीतिके बाध्यता जे खर्च उठाबऽके अइ ताहि हिसाबसँ, लेकिन ओकरो एकटा होइ छै ने जे किछु सीमा। आ एखन समय एहन भऽ गेल छै जे पारदर्शी भेल जाइ छै किछु, खास कऽ कऽ छोट जगह छै एहि पारमे, ओहि पारमे तऽ सब नुका जाइ छै। देखै छियै अडानीके बन्दरगाह पर हजारो टन लागू पदार्थ एलै आ केओ बजै नहि छै, हिन्दू हिन्दू करै छै, सब झपा जाइ छै। तऽ ओहि पार उन्माद भऽ गेल छै तऽ झपा जाइ छै। एहि पार एखनो ओहन उन्माद नहि छै तऽ सब चीज बाहर भऽ जाइ छै। ओहिके चलते राजनीतिक कर्मीके छवि बिगड़ै छै आ राजनीतिक कर्मीके छवि बिगड़ने जनताके हित हेतै से बात नहि छै। ओ मजबूत ककरा बनबै छै? तऽ स्थायी सत्ताके मजबूत बनबै छै, सैनिक सत्ताके मजबूत बनबै छै, वैदेशिक खिलाड़ीके मजबूत बनबै छै। प्रजातन्त्रके लेल राजनीतिक दल तऽ चाही। स्वतन्त्रके बल पर जे चलतै तऽ पंचायत व्यवस्था 30 वर्ष चललै, कहियो नहि फेकेतै। स्वतन्त्रके बल पर राजनीति नहि चलै छै। राजनीति संघम शरणम गच्छामि वाला बात छै। संघ चाहबे करी, किया तऽ ओकर कार्यक्रमके लागू करऽके लेल चाही, ओकर स्वीकार्यता बढ़ाबऽके लेल चाही, राजनीतिक शिक्षा देबऽके लेल चाही, विभिन्न किसिमके। तऽ राजनीतिक दलके महत्वपूर्ण भूमिका छै। आबऽवला दिनमे शायद नेपालके सबसँ बड़का चुनौती जे हेतै जे एतेक जे बिगड़ि गेलैए, नया बनेनाइ बल्कि आसान होइ छै, एक बेर भ्रष्टीकरण जे भऽ गेल रहै छै ओकर रूपान्तरण केनाइ कतेक मुश्किल होइ छै से नेपाली कांग्रेसमे देखा रहल छै। एखन एकेटा ने परिवर्तन भेलैए, पहिने खड़ग प्रसाद शर्मा ओली छलखिन हँ प्रधानमंत्री, तऽ विरोधी ओहिठाम प्रहरी पठैली, चाहे गारि पढ़बैली असामाजिक सञ्जालमे, अखबारमे गारि पढ़ि कऽ लिखली। अखन कांग्रेसमे कनि सहनशीलता छै ताहि किसिमके। ओहिके बाहेक सत्ता सञ्चालनमे 1 वर्ष भेलै ई गठबन्धनके, ओहिके बाहेक तऽ कोनो परिवर्तन देखऽमे नहि आयल। तऽ एहि पारके ओहिना हाल छै, ओहि पारके तऽ आब देखिए लेलियै कोन दिस जा रहल छै। ओहि पारके रुपैआके मूल्य घटै छै तऽ ओहू पारके घटै छै, कैला तऽ नेपाली रुपैआ भारतीय रुपैआ तऽ एक दोसरसँ जोड़ल छै। तऽ अर्थतंत्र ओहि पारके धराशायी हेतै तऽ सङ्गे सङ्गे ओहू पार ओहिसँ नीक होबऽके तऽ सम्भावना नहि छै। तऽ कठिन समय छै, लेकिन हँ फेरसँ हमरा कहऽके जरूरत महसूस भऽ गेल, ओहू पार कोविडके नया चरण एकटा बहुत तेजीसँ फैलऽ लगलै, ओहू पार तेजीसँ फैलऽ लगलै। तऽ फेरसँ एकटा सावधानीके नेपालके स्वास्थ्य मंत्रालय तऽ अनुरोध केलकै जे सार्वजनिक स्थल पर जाइ तऽ मास्क नहि खोलू कहि कऽ, आ भीड़ भाड़सँ बचऽके कोशिश करू। नियमित काज तऽ लोकके आब बन्द करऽमे दिक्कत हेतै, लेकिन किछु कम यदि टेलीफोनसँ कोनो काज भऽ सकैए तऽ सकभर नहि निकलू। ओकर 2टा फायदा हेतै, एकटा तऽ ट्रैफिक कम हेतै आ दोसर रिस्क फैक्टर जे कहै छै जोखिम कोविडके सेहो किछु कम हेतै। आ हाथ धोअके जे छै ओ तऽ वायरसे नहि बैक्टेरियोसँ बचबै छै। बीचमे हमरा पेट खराब भऽ गेल रहै तऽ हमरा लागल छल जे ई कोनो बैक्टेरियल इन्फेक्शन छलै कि की, तऽ से ओहूसँ बचबै छै। बीचमे कनि हमहूँ हाथ ताथ धोअमे कमजोरी, जेबमे तऽ रहैए एखनो सैनिटाइजर, लेकिन आब आसकैत भऽ जाइ छै ने, पहिने आदत भऽ गेल रहै, ओ आदतसँ निकलऽ लागल छलै, लेकिन आब फेरसँ ओ आदत से लगाबऽ पड़त। आ हाथ धोअके सुविधा बरसातमे कमसँ कम पानिके ओतेक अभाव नहि छै, साबुनके एकटा खर्च तऽ चाही, नहि तऽ भरि बरसात कमसँ कम पानि कमो पड़तै तैयो एतेको नहि। तऽ से छै, से अपन अपन स्वास्थ्यपर ध्यान देने रहब। बच्चा सबके जे वैक्सीन भेट रहल छै से लेब। ओहि पार तऽ सुनै छियै बूस्टर डोज 75 दिनके लेल निःशुल्क सबके उपलब्ध करऽवला बात एलैए। तऽ ओहि पार जे सब सुनि रहल छी से अपन अपन कतऽ भेट रहल छै से सम्पर्क कऽ कऽ निःशुल्कवला बूस्टर डोज यदि उपलब्ध होइ तऽ लऽ लेनाइ। अपना जानिकऽ जतेक पूर्व सावधानी अपनायल जा सकैए ततेक करी। आ बाँकी तऽ किशोरी जी सबके रक्षा करबे करथिन। मिथिलामे बड्ड दुःख देखने मिथिला क्षेत्र सब दिनसँ कखन हरब दुःख मोर हे भोलेनाथवला क्षेत्र रहल छै। कहियो सूखा, कहियो बाढ़ि, कहियो की कहियो की, लगभग हमरा आश्चर्य लगैत रहैए जे ई खाली विगतके गौरव, विगतके गौरव आ भविष्यके बात कनि कम करब। कोन विगत, कहियाके विगत? 4-5 सालके इतिहास, 400-500 सालके इतिहास उठा कऽ देख लियौ तऽ मिथिलामे तऽ सब दिनसँ तऽ सिमरौनगढ़के पतनके बाद, तकर बाद ओहिनवार वंशके पतनके बादसँ तऽ मिथिलामे तऽ सब दिन अहिना हेरायले रहि गेल छै ने। तऽ आ ओ दरभंगा महाराजके आन आ बान शान जे रहै से बहुत सीमित, हुनकर परिवार हुनकर आसे पासेके लेल। ओ लगानी करथिन कलकत्तामे, ओ लगानी करथिन बॉम्बेमे, ओ ऋण देथिन मैसूर महाराजके, टाटा स्टीलके सबसँ बड़का कथी कहै छै शेयर होल्डर कहाँदन रहथिन, बनारस विश्वविद्यालय बनेलखिन। मिथिला क्षेत्रमे हुनकर योगदान अपन परिवार बाहेक दुर्भाग्यवश अपन दरबार बनेलथि, बड़ बढ़िआँ अपना सुविधा ला ट्रेनो कहाँदन रखने रहथिन, हवाइयो जहाज चलेलथि, लेकिन मिथिला क्षेत्रके आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षिक, स्वास्थ्य व्यवस्था, सिंचाइके व्यवस्था, ओहिमे हुनकर योगदान आब जे गेला से गेला, बीत गेल आदमीके आलोचना बेसी नहि करक चाही, लेकिन बीतल गौरवके बात किछु मैथिल सब कम करऽके कोशिश करथि। आबऽवला दिनके केना नीक बनायल जाय ताहिपर ध्यान देनाइ बेसी जरूरी छै। तऽ रहथि राजा जनक, याज्ञवल्क्य ऋषि रहथि, सुखदेव ऋषि रहथि, बड़ बढ़िआँ, सब बहुत ठीक छै, लेकिन आब आगाँ केना ताहिपर ध्यान जाय। से हमर बात सुनलहुँ, अहिना हम तऽ गप्पे करै छी, तऽ हमर बात सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।